नमस्कार, हम छी रोहिणी झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अपने सबके बहुत बहुत स्वागत अछि। एखन हम सब छी हरिपुर पंचायत के वार्ड नंबर 2 में और एतुका वर्तमान मुखिया छथिन फिरोजा खातून और एखन हमरा सब संगे एतुका किछु ग्रामीण सब उपस्थित छथिन। तऽ हिनका सबसँ हम पुछबनि जे पंचायती स्तर पर जे योजना सब छै तकर हिनका सबके वार्ड में कतेक काज भेलै और एकर हिनका एतुका जे मुखिया छथिन से हिनका सब लए कतेक काज केलखिन और ई सब हुनका कार्यसँ कतेक संतुष्ट छथिन आ नहि छथिन। नाम की? भोली देवी। भोली देवी। अहाँ ई कहू तऽ अहाँके शौचालय लए पाइ भेटल यऽ? हमरा हमरा देने पुतोहके नहि देने। जोरसँ बाजू। हमरा भेटल यऽ, हमरा पुतोहके नहि भेटल। अच्छा, अहाँके पुतोहके नहि भेटल अछि। आ कोटामे राशन भेटैए? हँ, भेटैए। कतेक? आब कतेकके भेटै छै बौआ, लोक आदमी पर 5 किलोके। 5 किलो। कए गोटा छियै? 8 आदमी। कम भेटैए कि बेसी? जएह भेटबाक सएह भेटैए। की भेटैए? गहूँम चाउर? हँ। घर लए पाइ भेटल यऽ? नहि, नहि भेटल यऽ। घर तऽ गिरल यऽ, घर रहैयोवला नहि यऽ। तऽ कहै नहि छियनि मुखिया जीके? हँ, कहने तऽ छियै, मुखिया जीके कहै छी। तऽ की कहै छथि? कहै छथिन इएह बात सब जे कऽ लिअ। अहाँके की नाम छी चाची? राम लड्डू देवी। अहाँके भेटल यऽ घर लए पाइ? नहि। ना। तऽ की अहाँ जे हुनका कहै छियनि तऽ की कहै छथि? कहै छथि जमीन 2 कट्ठा जे होइ से बेच कऽ बना लिअ। अच्छा, ई कहै छथि कि हँ हँ घर बेच कऽ? हँ, खाउ आ नहि खाउ। कोटामे राशन भेटैए? हँ, भेटैए। कतेक? 3 गोटाके। तेल भेटैए? हँ, तेलो भेटैए। कतेक? 1 लीटर, वएह किछु कमो पूरा कऽ नहि। शौचालय लए पाइ भेटल? किछु नहि हमरा भेटल यऽ। वृद्धा पेंशन भेटैए? हँ, 2 बेर, 1 बेरसँ शुरू होइए। कतेक भेटैए? 400। 400 भेटैए। अहाँके वृद्धा पेंशन नहि भेटैए तऽ अहाँ नहि कहै छियनि हुनका? कहै छथिन एजे नहि भेल, एजे नहि भेल। आब कहिया एज हैत? आब तऽ एहन भऽ गेल अवस्था। आधार कार्ड पर नहि एज भेल यऽ की? कम लिखेने छियै एज? एज कम कऽ देलकै वएह अथिएवला। अच्छा, वएह कम कऽ देने छै। कम कऽ देने छथिन। आ हमराके तऽ एज इएह भेटैवला आब आ नहि भेटैए। अहाँके की नाम छी चाची? घुरनी। अहाँके भेटैए वृद्धा पेंशन? हँ, 400। अहाँके भेटैए? समय पर भेटैए ने? हँ। उज्ज्वला योजनामे अहाँके गैस चूल्हा भेटल यऽ सरकार तरफसँ? हँ, भेटल अछि। कहिया भेटल छलै? 1 साल भेल। 1 साल भेल अछि। शौचालय लए पाइ भेटल अछि? नहि, हमरा सबके नहि भेटल। अहाँके की नाम छी काका? विश्वनाथ चौधरी। की शौचालय लए पाइ नहि भेटल? नहि। अपने सब बनेने छियै? नहि नहि, सेहो नहि बनेने छियै। एखन उपाये नहि यऽ तऽ बनायब। तऽ भेट जायत। बनेबै तखन तऽ बनेबै से उपाये नहि यऽ। कोटामे राशन भेटैए? हँ, भेटैए। कतेक? 3 गोटाके। 3 गोटाके भेटैए। कतेक? कै किलोके? 5 किलोके, माने 15 किलो। 3 गोटामे 5 किलो। कतेक काटि लै छै? ताहिमे 1-1.5 किलो काटिए लै छै। अच्छा, 1-1.5 किलो काटिए लै छै। हँ। 1 किलो की 1.5 किलो की अहाँके? अच्छा, ई कहू नल जल के की स्थिति अछि अहाँ गाममे? नल लागल? नल लागल? हँ, एखन लगलैए। पानि आबैए? हँ हँ, आबैए। कै टाइमके? 3 टाइमके। अहाँके की नाम भेल? हमर रमनजी चौधरी भेल। अहाँके की समस्या अछि? समस्या अइ जे हमसब गाँव घरमे जुड़ल छी, पढ़ै लिखै लए BA पास केने छी, कोनो तरहक सुख सुविधा नहि यऽ, महींस चरा कऽ गुजर करै छी। आओर मुखिया जीके लगमे हरदम कएटा मदमे गेलहुँ हन, शौचालय बनाइए, ये बनाइए, ओ अहाँके पहले लगवाइए करैए तब हम दिलवा देंगे, कतहु किछु नहि। अच्छा, एलथि यऽ कए बेर? एक एलथि हन कि अपना एखन इलेक्शन छनि तऽ एक आध बेर घुमि कऽ चलि अबै छथि, सेहो ओहि रोड सबके कतहु कतहु बनेलखिन हन, ताहिमे ओहो आधा रोड पड़ले छनि। अच्छा, एखन इलेक्शन लए आबै छै? जी जी जी, एखन इलेक्शन अहाँके छनि अगिला महीना, ताहि लऽ कऽ आबै छथि, नहि तऽ कतहु हमरा सबके दर्शन देता। अहाँके की नाम छी काका? हमर नाम भेलै विपिन कुमार चौधरी। अहाँके की सुविधा नहि भेटल अछि? हमरा व्यक्तिगत कोनो सुविधा नहि चाही, नहि भेटल हन, नहि हम लै लए गेलियै हन। हमरा गाँवमे गली गली सौँसे पंचायतमे, मानि लिअ एहि पंचायतमे से खरंजा ढलैया बनि गेलै, एहि गाँवमे एखन तक नहि छै। मेन मेनमे कतहु कतहु केओ केओ समितिवला या चाहे विधायकके फंडसँ या सांसदके फंडसँ बनि गेलै, लेकिन मुखियावला फंडमे नहि कतहु देखै छियै हम किछो। नल जलवला सौँसे गाँवमे टोटी खड़ा कऽ देलकै हन, बत्तीके सहारा बान्हि देलकै हन, पानि लेकिन दै छै 3 टाइम। से प्रायः वार्डमे दै छै। अच्छा, पानि तीनू टाइम दै छै? पानि प्रायः दै छै, लेकिन ओहिना टोटी नहि ओकर चबूतरा छै, ने किछु कतहु छै, ने नाला छै, ने किछु कतहु नहि छै। अच्छा, नाला नहि यऽ? नहि, नाला नहि छै ओकर। मानि लिअ पानिके बहावके कोनो व्यवस्था नहि छै, जहीं तहीं खाली खूटी खड़ा कऽ देलकै हन आ ओहिना ओहिमे टोटी बान्हि देलकै हन, बस एतबी छै समस्या। हैया इम्हर हमरा सब सङ्गे किछु महिला सब सेहो छथिन, तऽ हिनका सबसँ हम पुछबनि कि हिनका सबके की समस्या छै। अहाँके की नाम छी? लड्डू देवी। अहाँ कहू, अहाँके उज्ज्वला योजनामे गैस चूल्हा भेटल यऽ? नहि। नहि भेटल यऽ? चूल्हा नहि भेटल यऽ। तऽ कहै नहि छियनि मुखिया जीके? मुखिया जी सुनबे नहि करै छथिन, मुखिया जीके की कहतै? कए बेर देखलियनि हुनका? मुखिया जीके कए बेर देखलियनि? मुखिया जीके हम कहियो नहि देखलियनि मुखिया जीके। अच्छा, हुनका घरवाला आबै छथिन, पति आबै छथिन? पति आबै छथिन, पतियो आबै छथिन, पतियोके नहि चिन्है छियनि हमसभ। अच्छा, पतियोके नहि हमरा छियनि? सबके किछु काज नहि केलखिन। हमरा सबके किछु एगो अनाज भेटैया। कतेक अनाज? 6 आदमी छी, 6 आदमीके भेटैया अनाज। पूरा भेटैया ने? पूरा भेटैया। शौचालय लए पाइ भेटल यऽ? शौचालय वाला पाइ भेटल। शौचालय लए पाइ भेटल यऽ। बनेने छियै? हँ, बनेने छी। अहाँ कहू काकी, अहाँके की नाम छी? गीता देवी। अहाँके की सब समस्या अछि? हमरा सबके किछु नहि भेटल यऽ। वृद्धा पेंशन नहि भेटल यऽ? किछु नहि भेटल यऽ। तऽ अहाँ नहि कहै छियनि? नहि सुनै छथिन। नहि सुनै छथि? ब्लॉक पर जाइ नहि छियनि कहै लए? ब्लॉक पर जाइ छियनि 13 दिन, एगो किसान वाला कार्ड लऽ कऽ जाइ छियै, वएह घरमे धयल यऽ, सेहो नहि लै छथि, किछु कतहु नहि, केओ नहि सुनै छै ककरो, गरीबक बात केओ नहि सुनि रहल छै कतहु। जकरा रुपैआ लाठी तकर गप सुनै छथिन सब अफसर, जिनका किछु नहि छनि गरीब लोकके बात फटकारिके विदा कऽ दै छथिन, गरीब लोकके नहि दै छथिन, नहि सुनै छथिन। अच्छा, जाइ छियै तऽ फटकार के विदा कऽ विदा कऽ दै छथिन सब गोटे। की कहै की छै जाइ छियै तऽ? जाइ छियनि तऽ हैया नहि छथि, नहि एहिमे एखन हैत, एखन चलि जाउ, वापस जाउ। हमसब गेलहुँ, बेनीपुर दूर होइ छै, चलि एलहुँ। हमरा सबके किछु नहि भेटल यऽ, ने घरक पाइ भेटल यऽ, नहि किछु कतहु नहि। शौचालय के पाइ नहि भेटल? किछु नहि। हमरा सबके तलाशियो कऽ लिअ केहन घर यऽ। कोटामे राशन तऽ भेटैत? हँ, राशन भेटैया। भेटैया ने? सही मात्रामे भेटैया ने? हँ, सही मात्रामे भेटैया, बस आओर नहि किछु। तऽ अहाँ संतुष्ट नहि छियै हुनका कार्यसँ? नहि, हमरा नहि किछु भेटल यऽ, हम नहि छियनि सन्तुष्ट। घरके चलू, हम देखा दै छी, घरके तलाशी कऽ लिअ हमरा सबके, हमर केहन दशा यऽ भेल, हमरा नहि किछु दै छथि राशन। ओ नल सब जे लागल छै से कने फोटो लऽ लेबै, देखियौ केहन छै। आ ओ कोरमे हुनका आदेश छनि माटि भरि आओर नहि किछु। कतऽ भरल छै माटि? हमर ई हँ, की कहै छी, की कहै? कहलहुँ कि जे ओ नल सब जे लागल छै से देखियौ जे ओहिमे सबटा पानि लीकेज लऽ रहलै हन, दलान अङ्गना सबटा डूबल रहैया। आ कोर बान्हैके हुनका आदेश छलनि जे माटिसँ जते ढाललियै हन तकरा कोर बान्हि दियौ। अपने देख लियौ जे कोर कतऽ बान्हल छै। आब हैया हैया, बस बस एते, बस तुरते एते कने देख लियौ, कने आबि कऽ देख लियौ। ओ आधा पानि लीकेज लै छै रोड परमे, अहाँके दलान परमे। आइयो उपैस कऽ फेकलहुँ हन आ हैया ओ कोर बान्हैत ओतऽ तक एलखिन हन। आ देखै छियै अभी हम बाल बच्चा अपने सब आदमी एहिमे राति बिराति खसै छी। आ एहिमे कथी लए ओ माटि देथिन, कथी लए किछु देथिन, बाल बच्चा ठेस ठेस माल जाल अपने सब खसै छी एहिमे। अपने ई फोटो लऽ लियौ जरूर, आ ओ नलके लऽ लियौ फोटो। तऽ एतुका एहि वार्डमे नल तऽ लागल छै, मुदा देखियौ एकरा मात्र एकटा फट्टीसँ एना लगा देल गेल छै। ई सब कहै छथिन कि पानि लीक करै छै, दिक्कत होइ छै हिनका सबके। एतऽ ओवरफ्लो कऽ जाइ छै पानि, तऽ दिक्कत भऽ जाइ छै हिनका सब। हँ, ई कहै छथिन कि ओवरफ्लो पूरा भऽ जाइ छै तऽ हिनका सबके दिक्कत भऽ जाइ छै। मुदा हिनकर मुखिया एखन इलेक्शनके चक्करमे डेली आबै छथि, एखन डेली आबि रहल छथिन, मुदा सुनवाइ किछु नहि करै छथिन। एखन मात्र वोटके लेल जे छै अपील करै लए ओ आबि रहल छथिन। कोरके देखियौ अहाँके, हमसब बाले बच्चे खसै। देख सकै छियै, ई कहै छथिन कि आइयो ई पानि उपैछ कऽ फेकलखिन यऽ आ एतऽ ओवरफ्लो भऽ जाइ छै पानि। मुदा इहो कहि रहल छथिन कि पानि एहिमे जे छै से तीनू टाइमके आबै छै। देखलियै अपना सब एतुका स्थिति, अहाँ सब देखलियै हरिपुर पंचायतके स्थिति, अहाँ सब देखलियै कि एतुका जे ग्रामीण सब छथिन कि ई सब नल जल योजना तऽ हिनका सबके गाँव तक पहुँचल छै, ओहिसँ तऽ ई सब सन्तुष्ट छथिन, ओहि काजसँ तऽ ई सब सन्तुष्ट छथिन। मुदा हिनका सबके गाममे नाला नहि छै, आओर कए गोटाके तऽ वृद्धा पेंशन नहि भेटै छै, आओरो बहुत किछु। तऽ चलू हमसब आओर दोसर पंचायतमे जाइ छी, दोसर वार्डमे जाकऽ अहाँ सबके जे छै ओतुका स्थिति देखबै छी। सहयोगी खुशबू चौधरी सङ्गे रोहिणी झा, मिथिला मिरर।